जल्दी जल्दी बना लोहियो डहै छै धू पहिले काटि कऽ राखि लेतियै तऽ ने। हेलो, हाँ हाँ, ए, सुनू ने। हाँ। अभी तक खाना ना भेलैया? हैया, सब्जी बना ले। अहाँ के तऽ खाली सब्जिए के कहै छी। पूजा चलि आयली चौक पर। चलि आयलै? हाँ। जाउ ने, जल्दी से ला। से ना करू, अहाँ जे है से इहे इहे बढ़िया आलू तलू ना छिपिया। आलू के चिन्ना छी, तरुआ उल्टा देबै। हाँ तऽ लिउ, अहाँ से अथी हम तुरंते ले लिअ अबै छी। तुरंते ला के आबै छी। हाँ, होतै। जल्दी जल्दी कर लै छी। एते देर भऽ गेलै, जीजा एखन तक लऽ नहि अयलैया। एते रौद आ ऊपर से एते भारी बेग, देखी ने, हम बचबे न करबै। कते दिन के बाद हमर साली अबै छै, कते बढ़िया लगतै। या बैग लाबा, बैग। छोड़ छोड़, तू ओहने झूठे के बात फेंकैत रहै छ। नहीं नहीं, हम तो सवेरे से तोरा दीदी के कहै छियो कि जाइ छै चौक पर, जाय पड़ती, पूजा आबै छै। तऽ साँझ में अयता, काल्हि भोर में अयता। कते बढ़िया कपड़ा लगै छौ। हाँ, कते बढ़िया कपड़ा, आ तोहू कते हैंडसम तऽ लगै छ। आ कथी? कते हैंडसम लगै छ। आ ई दाढ़ी कैला बढ़ा लेले छ? ए, एक बात कहियो, बहुते दिन पहले तोरा तो एतबे बड़का में देखने रहियो। हाँ। आब तो एते बड़का हो गेला। तऽ तोरा तऽ जे हम देख लेती, मोछ दाढ़ी नहीं रह भेला, तऽ एते बाबा मोछ छै आ दाढ़ी। गला मिला ना। ए, हट, ई गला मिले हब, भागो, लेट से अयलक आ गला मिले। हम तऽ नहीं बजबो तोरा जोरे। सवेरे आतियो तो मिलतो हो। हाँ, सवेरे अयते तऽ मिलतो हो। केना मुँह ऐठै जा। बस वाला हम कते देर चौक पर रोकलिए, हारने हम रास्ता में तू आबे पड़ल। तो पूरा हीरोइनी जकाँ लगै छ। आ तू विलेन जकाँ लगै छ। आब तो हम पूरे गांव में टाल ठोक के कहबै कि हमर साली हीरोइनी है। हाँ हाँ, तऽ रोडे पर ठाढ़ करा के कि घरे लऽ जेबा? आ घरे ला जेबो कि दीदी तोहर तरुआ बनाबै छौ कदीमा के। हाँ। हाँ। चल ने, दीदी से भेंट करे के। चल ना। चल। एक बात कहियो? कहा ना। आब जेना हमरा बुझाइया सही हाथी के बल कैला? तू छतै दुआरे। आइ शाम में जे है ने अरे 6 बजे सब आदमी के चौक पहुंच गया, अखन हमरा ओकरा के नहि। कहा ना। देख कहा, तू बड़ी चुहाक लगै छ। हे, ओना ने बाजा। ए करवा भैया। के? हम छी शिवा। हाँ, कथी भेलो? के है यौ? के है? हाँ? के है? तोहर मौसी हौ। हमर मौसी है? हाँ। मौसी। अरे सार, देखबे तो। तू ही तऽ कहल है मौसी है। सार, रंग छिटका देबो हम। ये लबर पानी करै छी तो, ये लबर पानी करै छी गाँव में। गोर लागि लही ना। आ ने सार, आ ने, गोर लाग ना। चिल्ला कि ना चिल्ला? भैया, एकटा गप कहत हँ। हमर मौसी तऽ तोरो मौसी होत कि ने? अरे सार, हम हमरा मौसी केला होइत रे? तू हमर भैया छ तऽ हमर मौसी तोरो मौसी। ये, तोहर भैया छी तो आ रुकू ना सार, नहीं तो हमर साली भेल आ तोहर मौसी भेलौ, बुझले कि ना? है तऽ हमरो सालिये भेलै कि ने? अरे सार, केना के के रे? ए, केना के के? तोहर साली हमर साली। हमर साली तोहर साली केना भए गेलौ रे? अरे तोहर माय हमर माय, तोहर बाप हमर बाप। तऽ हमर माय तोहर माय होतौ, हाँ। हमर बाप तोहर बाप होतौ, मुदा हमर साली केकरो साली नहीं भऽ सकैया, सिर्फ असगरवे के साली रहतै। आ सारे में फाट लेबे के कोशिश केले तऽ सीधे बीचे बीचे चीर देबौ आ फरिया लेबू बाप से, समझ ले। चलो ना, हमरा चलो ने सार, लबरा सब है, एकरा सब के एहने जवाब देबे पड़ियै। ला। आ मौसी भाई। रे, अरे सार, आ तऽ एक रे सार रे, देखबे तू सार, चिली जा चिली, चिली जा चिली जा रे रे शिवा सार, सब लबर पर निकाल देबो हमरा साली के जे कुछो कह लेता। हमर साली सिर्फ हमर होइ छै, देखबे रे सार, तोरा देबे करे सकब हम। सर, हम चला ना, तू टेंशन केला करी छ, हम छियो ना। देख। चलि एली दीदी। आ कतऽ छी? हाँ, हैया छी, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। चलि एली? हाँ। हाँ, राखै छी। बाप रे, बड़ भारी बैग है, कथी सब है? ए, रहतै अखनी तऽ नहि भारी बैग रहतै। दीदी लागी सनेस में छली धऽ देले खजुरिया पका के, ऊ है। ए, खजुरिया तऽ ने छौ। हाँ। आ कहली आ पूजा, आ कते दिन रहे के विचार है? एने 2-3 दिन घूम फिर के फिर चल जाबे। हाँ, दुइये दुइये तीन दिन में केना चल जाए? 10-15 दिन जाए के छै। हाँ, स्कूल फेर चालू भ जतै। तो सुना, एगो बात कहै छियो, स्कूल चालू भ जती त तोरा चल जइहा तू अपन। हाँ। लेकिन एहि गांव में देखो, घुसते मातर केते कुत्ता छलैया। हाँ। हाँ हाँ। चारिटा छलै। लटकि गेल छलैया कुत्ता, उ त हम छली सार के हरका के भगेलिया। ये काट लगे नहीं ना? हमरा अछैत में काटि लेते सार कुत्ता के त सीधे कुत्ता के त मट्टी तेल धऽ देबै। या वैसे नहीं कोचला खुआ के मार देबो, कुत्ता कुत्ता होइ छै ना। दीदी। हां। गई कुत्ता के बात नहीं करू, तीन चारटा छाला छलू जिसका दल गए पुछल के के छो तै दुआरे। ए एकरो त रहै छै ना। त ओकरा हम कुत्ते बुझै छियै। आ हाथा पाई क लेल कुआ। है त हमरा कोई साली के जिसकाय त हम हाथा पाई के साल के हम खून क देबै। ए दिमाग नहीं हां के कर दी, अहाँ के साइड छी तो त जिसके हक नहीं रहि जाय। हां उहे बात हम कहै छियै। हाँ। कतौ जे जाय के रहतो त हमरा सिवा तू कतौ न जइहा। अकेले? अकेले केना तू जइबो? हां छोड़, एकर गप नहीं पर बुझली ना। ए हाँ, जिसका आबै छै लोग त अहाँ के त ओहिने बुझाइत रहैया। ठीक है, जतऽ जेबो ततऽ तोरे लग हमरा लगे जइहा। तोरे घुमाबे पड़तौ। हाँ। डोरी बान्हि ला पछाड़ी, चल ओकर गप नहीं सुन, चलिया। मौगी के तो बुझाइत रहै छै की करू न करू, हमर साली है तऽ हम न घुमबै, हम नहि बात करबै, हम नहि मजाक करबै तऽ सारा अड़ोसी पड़ोसी मजाक करतै फ्रीए में। ये पैसा लगा के साली मिलबे न करै छै आ सार सब फ्रीवे में फ्रीए में जे है से मजाक करतै सार शिवा सब नहीं। ताना धू खाय ला। हाँ हाँ जाइ छी। एहन बोरिंग लागै छै एहि जग, हमरा तऽ मूडे ये भऽ गेल। सोचले छलियै जे जीजा जीजा गाँव पर जायब तऽ घूमब फिरब, आइ जँ तऽ भरि दिन घरे में रहै छी। दीदी। हाँ कथी कहै छी? एने सुन। हाँ की भेलो? हम घर जबो। घर? हाँ। गई 2-3 दिन एना नहि भेलै, तू कतऽ घर जेबी अखनी? हमरा आबै जे नहि अच्छा लागै छै, बहुते बोरिंग लागै छै। बोरिंग लागै छै? हाँ। बोरिंग तरह के लागै छौ, नहि नीक लागै छौ ना? बाहर घूमी नहि जाइ छियै, ये ई जेल लेखा चार दीवारी के भीतर में रहै छै, हमरा नहि अच्छा लागै छौ। बात तो तू ठीके कहली, को तो तोरा घुमैयो ले नहि लागलो। आबै छै बुझली जीजा, हम ओकरा कहै चला जेतौ। जीजा तऽ अपने में रहै छौ। अरे बा कच्ची के दुनू दीदी बहिन मिल के खुसुर फुसुर खुसुर फुसुर होइ छै। एकटा साइर आयल बुझलियै ना, ओकरा अहाँ घर में खुश नहि राखि सकै छियै। कोना जीजा छी अहाँ? घर में खुश है एहन कोन छी? काल्हि खनी मांस लेने रहियै। खाय खाय पिए के दिन में आम रही लेनी, चुसबे काल के आम त आम खाय के बात नहीं करै छी ना। त फिर घूमऽ जाय के लागी। बोरिंग तेरी लागै छै घर के। में। अरे घूमे जाय के लागी जाओ अहाँ के जीजा हट्ठा कट्ठा धर्मेंद्र जका एना सुनू तब ना। जवान जे रहतै तेकर साली के बोरिंग लगतै। एना सुनू कहि दै छी, हमर बहिन का एको रति बोरिंग फील नहि होबाक चाही बुझलियै ना। जतऽ जतऽ ततऽ ततऽ घुमा के लाबि दियौ। आ एना करू। कथी? हम हनुमान जी बैठ जी आ कन्हा पर बैसू। देखी ना आब केना केना करै छै, जे मानै छी से बोलैत रहै छै। तब हमरा कते फेकै छै तो। हाँ। फेकै छी। तब की? अहाँ एना करू, अहाँ कन्हा पर आम जकाँ बैस के देखियौ। देखू ओते डायलॉग न उठू। जय श्री राम। आ एके बेरी उड़ि जेबै। चल चल घुमबा हमरा लऽ चलू चौरी दिस। सब ठाम घुमा दे बुझलियै ना, साँझ पड़ि जाय मंजूर छै। अरे हम अपना साली के हाँ। खेत पथार चौक चौराहा सब जाइ छी घुमा। हाँ। अहाँ के बोली ने 2 दिन काम छलैया। तऽ ई नीचा कहलु ना, ई कथी हाँ। देहाती लेखा रहै छै कर जखन ये तखन। अहाँ के कर दिमाग नहीं, हमर बहिन पढ़ल लिखल लोग की कहतै? हे। ई छोड़ दियौ। 1 मिनट एगो बात कह जी। हाँ। तऽ हम पढ़ल लिखल से कम पढ़ल करै छै केना केना? अरे हम पढ़ल लिखल नहीं लगै छी। हम बहुत चलू पहिला। ले ले जाओ घुमा कऽ। अच्छा चलू। हम दीदी। हाँ। हम लेटे सेटे आबो। चलते चलते पैसा आबियो। 2 घंटा बाद यार। है 2 घंटा की 4 घंटा बाद आब, तोरा घुमा के आबो ओकरा। देखियो चौक पर जे गेल छली देखलियै हमर वैल्यू। आब अहाँ के देखियो पूजा। हैं ई जे खेत जे लगैया वो मकई वाला। मकई वाला अपने है। ये। आ वही कतारी जे जोतैला है हाँ। सेहो जे है से अपने है। ये। आ ई परे साल लेली। ये उन्नति तऽ कैले छौ। आ उ जे कनिका जे है कोन पर जे है बिछन वाला है। हाँ वो बिछन वाला। हाँ। मुँह में ताकि छै। भरखर बियाना के लिए। अच्छा है भने लै आ 2 दिन के बाद में रजिस्ट्री होते। आब कहू आब अहाँ के कतऽ कतऽ घुमा दू। आ सब गाँवे में है देख लियौ घरारिये है। अब चलो ना कनी चौरी दिस कनी गाछी वृक्ष में। चला ना तू कहब हम ना रहतो। ए राहुल, उ छोरा आई नहीं एलो इने रितवा। एकरा बाबू पिटलक एकरा हो। पिटलके? भने सार के पिटलती। हम तऽ कहै छी और पिटती तऽ ठीक रहितै। ओकर बाबुओ जे रहै ने तऽ महा मक्खी चूसै, ओहिसँ बड़का मक्खी चूस तऽ ई भऽ गेलै। हाँ। आब माइन फ्रेश लागै छै। ए चलू ना। कतऽ जेतै रे? कथी बजलियै? जीजा देखो ई कथी कहै छौ? कथी कहलियै? कई फिल्म देखै देख। कहलियै। रे सार एक राति लाज विचार न लगै छौ, चिल्ले कि न चिल्ले? ओ तऽ नाश्तो करा दे। अरे सार मुँह हौ, मुँह हौ नाश्ता करे वाला देखबे तो, देखबे तू रे। तऽ मुँह नहि या आ मुँह नहि। सार हम देख। ए शिवा खबरदार जे हमरा साली के कुछो कह लेता। तऽ तोहर साली हमरो सालिए भेलै ने। कथी के रे? अहो भैया तोहर तऽ शादी भऽ गेल ह। हाँ। आ मान हम सब तऽ कुमारे छी। हाँ। तऽ साली जे अगर तोहर तऽ कनि हमहूँ सब मजाक उजाक कऽ लेबै तऽ कथी भऽ जेतै? सार देखै छी ई देखै छी कथी बुझै छी तो? चल जीजा आइ जो। चल। 32 के 32 सार निकाल देबो हम। ओए कम देखबे तो सार। ओए देखबे तो। तू हमरे साली के जिसकावे वाला। हाँ तऽ साली संगे कनि मजाक अच्छा। तू के देखबी तो। ए राहुल बड बकर बकर बजे। हाँ, तऽ कथी? कथी? देखबी तो। हाँ कथी गेले कथी गेले? हैं? तू अथी कर देखबी तो धक्का देबे हमरा। हां भैया धक्का देबे हमरा। भैया की ना बुझबा बोला। देखबी तो। कथी देखबे? जाओ जाओ। हां जीजा तू लड़ा ना तू कते बात करी छ? लड़ा ना। तू हमरा धक्का देलिया। धक्का देबा ओकरा संगे जेबै घुमै ला। ओकरा जरा। गाड़ी पर बैठा के जेबै घुमै ला। कथी तोरा देखबी तो। अरे बोला देखियो ना केहन मोगिया संगे घुमै छी। कहै छी मर संगे घूम मर संगे। सार मारे वाला। कने छ कथी भेलो? अरे सार बाबू मारलक सार जाऊ। है केला मारलक ह? है एकटा गप कहत दीपक भाई मान ला कि भैया के साली सार भैया का में हमरा। है तऽ भैया साली के चीज का दे। केला कने छ भैया आवा तऽ भैया नहीं कहता तोरा। हमरा साली के चीज का दे। ए साली के जिसका देलिया। नहीं कहली कि भैया तोहर साली है तऽ कनि हमरो सबके मजाकुआ भेलै तऽ हम तऽ कनि मजाक करती तऽ तोला मारे हे। हमरा नहीं छी। है तऽ भैया कथी भऽ गेलै? अपने मने ते देखबी चला लवर पानी नहीं कर। देखो दीपक भाई केला देखो। ओइ ला केला कने छ कथी मारलक ह तोरा से? हमरा साली के चीज का दे सार के छोड़ देबे हमरा मारे को। देखो ना साली के जिसको तो कौन थी। है ठीक है तू जा तू जा। सार को आके दरिया। सार नहीं दे। अपने मने मारे लगे छोड़ दो, छोड़ दो। कहाँ कुछो कहै छी ओकरा कुछो कहलियै? जाना तू हमरा साली के चीज का ना। सार तेरा घर वाले के चीज का हम। तऽ होते तहिया जिसका भी है। अखन कोनो भेल है हमरा घर वाले? जब बुझे छ उ झनका आदमी है के तो जिसकाबे के कोन जरूरी है? ओ चारि आदमी लग कोनो गलते बात कह दे कि हमरा एना कह देलक साली के हमरा ओना कह देलक तो तू यार फंसबा ने हैं? जब बुझे जे आदमी के नहीं ठीक लगे त केला करै छी तू सब जबरदस्त? राहुल दीपक भाई ठीके कहै सही गप कहै। सार बकले रे फसाइयो देतो। पहले के जमाना रह गेल कि हंसी मजाक बड़ा- लोग के चले नहीं, ठीक है बढ़िया गप कहू। बड़ा खराब आदमी। आइ के बाद ओकरा टोकही के नहीं ठीक है ला जा। चल चल चल।